हम चलि गेलियै टोल घर पर देखिए एकोटा काज केना छै। आँय, ई सबटा खर पतार ओहिना छोड़ि देना छै। देखी लगेने छै बच्छाके कुट्टी सानी एकोटा चीज। आँय, देखी तऽ किछो केना छै कऽ, किछो नहि केना छै। एहि झालाके कहलियै ओतऽ के लार हे, आ से झाला लारऽ लगलै एहिठिना, ओतऽ के लारऽ लगलै। ई दुआरि बथान पर कोनो चीज नहि एकठिन रहए दै छै कऽ, एकठिन नहि ओरिया कऽ राखै छै, एहिना करै छै। आँय, कोनो चीज बीजके नहि राखै छै। एहन कनिया भोरिया हम देखलियै जे छोड़ा तऽ कहै बाप रे बाप, बड़ी नीक छै, बड़ बढ़िआँ छै, बड़ सुन्दर छै। आ कुटियो टा नहि लगेने छै मालके, कुटियो टा नहि, कुटियो टा नहि लगेना छै। जब कुटियो टा नहि लगेना छै मालके, आइ कह आइ की खेतै माल जा जा की खेतै? तऽ कतऽसँ देतै आनि कऽ? ओ छौड़ा केहन छै, एकोटा जे कुछो नहि आनि कऽ देना छै, ने बरदके, ने गायके, ने मालके, कुछ नहि, ने पानि ने छै, कुछ ने पियना छै। केना कऽ की करतै? की एहनो मौगी होइ छै कठुआल? हा, एहनो होइ छै। एकटा चीज नहि एकठिन छै, सब चीज ओहिना करि कऽ राखि देना छै। गौ, एना कहूँ काज धन्धा केलकै ये? देखी सब गोबर करसी छै ओहिठिना। गौ मैया सँ गौ, एहन तऽ कतहु ने देखने रहियै। अइ कतऽ छ हे? आय हे सकड़ी वाली, ई छौड़ा कहतो की गौ बाप, सब चीज कए कऽ राखतो हमर कनिया, नहि तऽ कोइ नहि कथी छै। लए चिचिया छै? कथी लए ए, चिचिया छै? चिचिया छै, बरफ के पानि टा पिए ना। नहि सकबै हम हैं? जाइ छियै सुतै लए, हमरा ओते अथी ए, तू जा कऽ नहि छै। हम नहि तऽ अपने सकब। तू जा कऽ से हम नहि सकब कोनो काम करै लए। किया नहि सकबी? नहि सकब अभी। की सकब भेल छौ जे नहि सकबी? हमर बाप माय जे ओते अथी देने है वही लए कहलकै जे भरि दिन राति काम कराबै बाप माय जे दहेज में देने छौ, दहेज में देने छौ चप्पल उठबै वाला। चप्पल उठबै वाला देने हाँ, छै। हमर बेटा के जूता नहि उठबै वाला। करबै कुछ न, वएह तू की तऽ कहै छी? सपना देखै छै। तू इएह सपना चप्पल देखबही। हम नहि उठेबै, उठबेबै। चप्पल तो यहाँ देखबी ई सब देखिए केना उठेतै, के हम उठबै नहि छै। उठेबै, हम नहि सकबै, हम नहि जे सुतै लए, हम और तो गए तू सुतै लए जेबही? हाँ, सुतबै। आ ओतऽ का देखी नहि चल करबै, चल ओतऽ नहि देखिए करबै, बरद के छै नहि करबै, अकोट की पानि दए लै चल नहि देखिए। करबै, हम नहि करबै। तोर ले जो पानि आनि कऽ दही बरद के। नहि, नहि करबै। तू जा कभी से हाँ, वएह करबै जे हैं? जे हम जे कहबै हम सएह करबै। वएह सीखे न रो। हाँ, वएह सिखेने रहे माय बाप। की कहने रो तू? सिनु टुकली क्या लिया आना आना। हाँ। आना आना छम कर घुर ओते कथी ला देलकै? वही ला जे हमर बेटी सुख से रहतै। बोले रही तब देलकै। मलिया रहियै। हाँ। मलिया एकटा खर ने हमर माय उठबऽ दैत रहे हमरा। खर नहीं तहिना हमहूँ नहि अबे तऽ उठेबै। खर जे नहि उठबऽ देलकै तऽ स्या कथी ले क्या देलकै गे? सएह, ई अपना बेटी कथी लए देने छै? हमर बेटी एना करै छै? नहि। तोरा नहि हैत? बाप रे, नहि करबै। तोरा नहि करै छै एना? नहि करबै, कुछ नहि करबै। बेटी के देना छै, कुछो नहीं है तऽ बेटी के करऽ नहि देना छियै, देना छियै तऽ एना करै छै? कहू। हमर बहू तऽ तो बड़ काबिल छी। की भेलो? छौ बरद के कुटी लगायल छौ, ओहि बाछी के कुटी लगायल। हे तेरे, तू तऽ दुआर बथान पर देखी तऽ खर पतार लाल पात केना छै। भोसड़ी के भोकनर बनबैत रहै छी गे। जे काम है गे हला के करै छी, जे काम कोई नहि करतै ओ काम हम करे वाला। हमर धन माल छै, हम नहि करबै गे? अपन काम में कथी के लाज? हाँ हट तेरी भला, हमरा कहना सकरी बारी के कथी कहै छी गे? तऽ से कहै छी जे हमही करबै तऽ ओकरा कथी लानना के रे? ओ अपन काम करते रहै छै तऽ कते करतौ गे? नहि तऽ ओ कथी करै छै हमरा कह ने। हंडी माजै छौ हमही, चौर फटकै छौ हमही रे, जरना गोइठा लऽ कऽ खमार देबै छौ हमही। हे गे, हटा न तो। हाँ, तू बैठ न, हम क्या दै छी? कथी लए बैठबै हम रे? हे गे, की लगल छौ ओकरा पर तोरा के? की लगल छै? की हम लगल कामे छै? से न तोरा मतलब छौ तऽ हम करबै ने काम। सब काम तोही करबी? सब काम हम क्या दे, तू आराम कर। कोन कोन काम करबी हमरा कह तऽ। कुट्टी लगेबै, गोबर उठेबै, दुआर खर्रेबै, घूर करबै, पाल बढ़ेबै मालके सबटा के। आ भनसा के करतै? भनसा भात ओ करतै गे। भनसो नहि करै छौ? रौ, भनसा करतै, दालिमे कऽ पानि दै छै आ तरकारीमे कऽ नून दै छै रे। तऽ बिना नून के तरकारी खायल तऽ जेतौ ओतेक गे? नून देखै देतै रे? का तोरी में तू तऽ मैं कहै छी तू आराम कर न गे। तू कथी ले बोलो से टेंशन भोकै छी? हमे आराम करबै? हैं। ई खगड़ी और एहिठिना छल एकरा नहि गोलियाबै लए काम। एके गोलिए तो, एके गोलिए तो रे। हमरे हमही गोलिएबै नहि कोइ तोरो को कथी लए गोलिएबै, हम गोलिए। सब टहल मौगी साथी तोही करबी। मौगी करे कि कोई करे, काम से ना मतलब छौ गे। तू साइड किया लै छी रे? साइड केना के लै छी गे? आ केना के साइड लेबी? तोरा भनसा भात कहै छी ला हमी दुआर खड़ेर दै छौ हैं, तो भात भात भातो करबी तोही रे, खिया देतो तोरे रे, खियाबी रे बहू करे। हे गे my, कथी रे तू पीढ़िया ठोक केना छी गे? काम कर। खियाबी बहू का। खाय ला दै छौ ने के भनसा कए के? समाज में लोग हंसतौ ना। खाय ला नहि दै छौ, भेला करै छौ। उहे नीक से तरकारी नहि नै छै गे, उहे नीक से दालि गोठे नहि दालि दे तोरा पानि टूटू लगैत अड़ोसिया रहै छौ। पड़ोसिया के एहन के हम खिया देबै, तब तोरा देखा देबो तोर मुँह जे छौ एहन से। बादाम के दालि राति मारी न रहन गे, गोठे नहि अरे दालि हम दे। देने रहियै नून रे। तब नीक लगै छल। तऽ तऽ तोरा कहना ना चाहिए हम देने छियै नून। से। तरकारिए कोनो दब रह। तू बड़ बेल पत्तर लाबिये है, गेंदा फूल लाबिये है, आ सुनर ही एकटा बात सुनर ही। एकटा गप कह तऽ। नहीं, गेंदा का फूल लाबिये, ओकरा पूजा करिए एकदम खूब आना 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 करिए उठाइए हेतौ ना। भोर के चाय बना के देलको, की स्वाद का चाय रहे। ओहिमे हम अपना से चाहियो तो ही बने। हाँ। उ कथी करैत रहै छौ? तो से सुतले पूछी रहै। ने तू कथी कहै? सुतल रहै छ। सुतल न रहै। तू अखनिए देख ले, तू अखनिए ओकरा बाप रहे हम नहि तोड़ा दै छियै, बिनहो पटवा ने उठा दै छियै तऽ कहना रहतै। ए सकड़ी वाली छियै ये, एहिठिना रह तू, देख ले आब या नहि अंगना, एहिठिना रह तू, देखा दै चाहिए हम। अथी आइए तऽ हम देबै झौरा उठा देबै। ह my गे, तू ओतै रह। ये सकड़ी वाली घरे में रहै छै घोसिया। कोना छियै ये सकड़ी वाले? कथी कहै छियै यार? हाँ तऽ बिया नहि नहि। सुतल रहियै, कथी कहै छियै आगू? पेट तेट में दुखाइया? नहि, सुतल रहियै। आब जाड़ महीना छै, दिन में की करबा में सुतल। रातिो के यहाँ निसुआ निसुआ सुतै छै आ दिन के क्या सुतल तऽ रहै? सुतबै ने तऽ कथी करबै? नहि काम तऽ कोनो नहि छै, नहि करिए आँखो लेलकै। ने ताकत छै हमरा, कथी कहै छियै हमरा? हाँ। बुढ़िया चिल्लाइत रहै छै रति कुछो कुछो, तऽ नहि कोनो बात छै, हल्को अहाँ फल्को। जाउ ने कए देब, हम नहि सकब करै लए, हम सुतल रहियै। से तऽ दुलारू छियै यहाँ हमर, बड़ दुलारू छियै हम तऽ, बड़ बहुत प्रेम करै छियै यहाँ से, लेकिन हे हल्को फल्को काम बुढ़िया के कए देबै ने तऽ नहि चिल्लाइत रहतै, करैत रहै छै कौआ जकाँ काँय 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 करैत रहै अहाँ छै। कथी लए बोलै लए जाइ छै? आइ कर देबै तऽ नहि हैत। ये लिए अखनी लतो कपड़ो खोललियै, बोझे पर रखि देलियै, केलियै हँ कुछो कुछो। बुढ़िया लए तऽ बड़ी सनी कहियै गेलै तऽ झौरा उठा हेतै यहाँ के मारल हेतै हमरा। से तऽ नहि हैत, अहाँ नहि मानब। कुछो यहाँ अपराध कए देबै तऽ हम यहाँ के कहियो मारऽ सकबै? नहि। ओ हे भइए नहि सकै छै तऽ। कहै छै ने एकटा चीज, चोट लगे तुझको तो दर्द मुझे हो। इएह बात छै, यहाँ के मारबै तऽ ओहिसँ 3 बार तऽ हमरा अपने दर्द हेतै। दऽ दियौ तऽ बढ़िआँ। ओहिसँ 3 बार दर्द तऽ हमरा अपने हेतै, हम तऽ अपने थौआ भए जेबै। तऽ ताहि दुआरे नहि हे भनसा तनसा करैत रहै छै ने बुढ़िया, एक रत्ती सङ्ग दए देबै ओतने, आओर नहि कुछो खाउ, ओहोमे गरु लगैत रहै। काल्हिसँ आब करि देब, आइ हमरा नहि हैत। जा जा जा, सुति रह जा। जाइ छी सुति रहब। जा। की यहाँके मनो यहाँके देखै छी। देखै छियै ने। है कपार से दाइ बढ़ै, जा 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 जा। हँ, जाइ छी, जाउ आ मायके करि देब। जाइ छी, हम समझा देबै। आ नहि, सुनू ने। हँ। हमरा कनि चाइयो बना देब। हेतै हेतै हेतै, बना दै छियै हम। कहैत रहै छै एना एना my गेल, काल्हिसँ तू जे जे कभी से से करतै, तेहन कभी घोसेलियै मुड़ी पकड़ि कऽ जे बुझ बाप रहे तोड़ा देलियै। अरे खूब तू करै छै। हम खूब नहि करै छियै कि खूब बढ़िआँसँ अरे समझेलियै। केना डर मारी डर करे। तामस दे देखी तऽ हमर थर थर काँपै छै अखनी, बड मार मारे, बड कुआ मारि मारलियै my गे। तऽ हमहूँ जेबै देखबै ना। तू की करबी देख के मुल्कक डेंगेल? तोर बेटी पुतोह छै तऽ नहि देखबै रे? My, तू कहबी करतू बरबर कते काँय कथी ले करै छी my गे काँय काँय काँय, जेबो ने कमाबे कतौ नहि। My, एते अछि लेबही, एहि सब पर गीत निकालि देलकै बुझली। कथी ले तू बोलो से हल्ला करैत रहै छी? हे my गे, एहिठिना हम चाय बनेने आबै छी, चाय। हेरो मरहरो, तू मौगिया छी, चाय बनबै लए जाइ छी रे? मारलियै अखनी ओछाइन धेने छै, नहि उठतौ अखनी। तू मारबी हमरा, जान मारबी, बुझै छियै ने हम, तू चाय बनबै लए जाइ छी, मौगिया मारल छी। टटके मारलियै, केना के चाय बनेतौ गे? से तऽ कहै छियौ, तू मौगिया मारल छी। देखे आब तोही एहन बात कहबी तऽ लोक दिगर दुनिया के की तोर कहतै? चाइले छौ तेहनी। है। जो ने तू अपन काम से मतलब रह स्पेशल चाय बनबै छियै आ दुनू माय बेटा पीबै ओ अपन भने कानैत रहतै ओने बेसी बुझै छी बड मारलियै माय हे दे फुला नहि हम बुझै छियै मारनाइ आ पिटनाइ तू मारने हेबी रौ मारने हेबी की करियै हमरा गर्दन नहि होइ छै गे, विश्वास गर्दन काटि देबै तब कहली मार कभी नहि मारना मारलियै हमरा नहि छौ विश्वास की करियै खूने कए देबै गे की कहै छौ हम खून करै लए रे तब मारलियै एहन के तब कहै छी तू मारना हेबी अपन राज कर काज कर अपना घरमे खो साउस तकरा खिया घरवाला के खिया आ तऽ हमरे अरबै छै तोरे अरबै छै तऽ ओ पलंग तोड़तै रे बड़े हल्ला करै छी माय गे पलंग कते भारी छै गे ओकरा बदी तऽ एकटा संठी टूटबे ने करतै एहि ले बियाह कए देलियै गौ तब कहैत रहियै हो भगवान नहि करबै बियाह अपने हो। बेचारी है सामान कहैत रहियै हम नहि करबै बियाह एकरा कए देलियै आ ई एखन हमरो सँ आ ई अपनो जाइ छै ई चाय बनबै लए एगे सामान ल रवि सोम मंगल बुध बृहस्पति शुक्र आ शनि तक करै छै सातो पाबनि आ हमे हमरा सती के करै छै तोरो सती पाबनि वएह करै वएह छौ करै छै आ मगर तू खट खटना से माय नहि कोनो बात रहै छै और खून चले लड़े बोले छै एकदम सफा सेहत के लिए बढ़िया काम छियै खटना हम चाय बड़ बनबै बढ़िया जो चाय बनेली तू लेकिन हे मोगिया नहि काम रहा नत कदे रम खेलना भए गेलै मोगिया तऽ कहबो ने राम खेलना कहै ए की कहतै फलनी के बेटा अपन एना काम करै छै। अपन काम केना से मोगिया होइ छै गे नहि से तऽ कहै छौ तऽ हम अपने बनेबै चाय ओ नहि रह न तू के मारना से चाही कथी करे रहब? बुढ़िए बुढ़िए मारि खियल के से बात बुझै छी तू रौ मोगिया रौ सकरी वाली कोन टाइम लगलै गेलियो आया देखी तऽ तुरंत ए रामचंद्रा भैया हो हाँ हाँ की आबा आबा चाय पी ले के बनेलको चाय ई स्वागत करके कहि दिए चुपे चाप छियै चाय मूल कब बनेली रो हाँ एहि पर बैठ बनवा के बनावे वाला था जे सिए के बना लेलियै नहीं नहीं मैं बैठ तू ही बैठ कहलियै कोइ चलि आबै पेड़ा तेड़ा पर छै ताहि दुआरे की उठा पुतोह जे छै से मानै छौ की ओकर ओकर बहुरिया रे हाँ हाँ तऽ वएह तन खेलना के बहुरिया गौ बाबू सब बिछौन पर जाय जैसे से बड मानै छै भैया हे बड मानै छै मायके हमर मायके बड मानै सएह तऽ देखै छियै बाप चाहिए पिय चाय के बनेलकै कनिया रे आगो बाप बड लुरि छै हो मानऽ पड़तौ लेकिन चाय तऽ मने जे हाथ काटे वाला बनेने छौ रे जी छौ ताकत जी मानऽ पड़तै जी खसि न पड़ल हत बड़ नीक में चाय बनेने छौ बड़ सुंदर पुतोह छौ ई मौगिया कहियो नहि दस दै छै एगो मौगिया बनेना छौ चाय हँ रे देखे कुछो से कुछो बजि हँ ने रहल छै। किछो ने किछो बजबे करबै भनसिया बनेने छै हमर सगरी वाली बनबै छै नहि चाय तऽ बना दे डाइ छै गे नहि हमे तब आइ काल्हि जमानामे बुढ़िए सुनकर रहै छथिन उठ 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 चल अंगना चल बुझै नहि बैठा छियै। दे ने रो आबै आबै छै बैठा आबै छै बैठा दे ने। कोइ कतौ से आबै छै माय कुछो से कुछो बाजि रहै छै केना के किछो बजै छियै रे तू तऽ हहाइए उठै छी गे तू तोरा बोली मे एको दिन लैस नहि छौ माय गे एकटा बात बुझबह कह एहने कहियो काल हम घरमे चाय पियै छियै नहि तऽ लोगे द्वार पर पियै छियै कतबो पीना हुआ ई स्वाद के चाहिए ने सएह तऽ कहलियौ लेकिन 10 ठेना तऽ पियै छियै लेकिन स्वाद तऽ ठीक छौ पति तऽ जेना मुन्ना चायके पति देने छी तहिना अरे बाप परास दै छै मुँह से हँ, बढ़िआँ बनबै छै लेकिन बुढ़िया के उठा कऽ पठा ले बुढ़िया ओते छओ पाँच नहि बुझैत रहै छै वएह तऽ हम कहलियौ जे चाय टोल जे हम घुरै छियै बुढ़िया सुबह बात बदल लगलै कि एकरा उठा कऽ तो अंगना पठा देली तोरा से दिमागमे हम कम छी भैया हे हमर कनिया छै ने कनि कपार दुखाइ छलै ओकरा ओ अंगड़ायल रहै चाय ताय आँच ताँच हमही फूकि देलियै आ चीनी चाय पत्ती वएह देलकै बुझा गेलै बुझा गेलै काल्हि खिना बजलो तोहर माय कथी बौआ बजै की कहबो दालि जे रिन्है छै ने गोइठे नहि आइत रहै छै जीरा दए के छौंक मारता ने तड़का मन नहि एक दिना खाय लेबो तऽ से मन नहि तऽ करबै। रहै छै लेकिन के रिन्है छै के? के जे साँझ भोर ई छोड़ा बोह के जे छै से कुछो नहि करतै छै अपने सब कुछ करै छै मौगियाहा भए गेल छै कनि कहि दिअ बेसी ध्यान नहि हमरा तही पर एलियै हन मात्र चाय देखलियै तऽ हम कहलियै कनिया बनेलकै बड़ सुन्दर छौ आ माय कहै छौ जे नहि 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 बौआ हैया ई बनेने छै अपनेसँ चाय के तऽ फेसे तू बिगाड़ि देलक फेस की बिगाड़बै? लगै छै बुझलह ने एना बजै छै फेरो अपना गाम- से केना से घटि जाइ छै देह देह नहि घटै छै लेकिन एरो काम करतै तऽ मौगियाहा भए गेलै एरो जकर जे काम छै करतै ने रे कोनो लिखल छै ई काम तोहर वएह काम करतै। छियौ हर जोतनाइ बया से एलियै या दुआर बथना के सब काम केलियै नहि बाजार के काम केनाइ आ महिला लोग के काम छै उ हर जोतल हेतै ओकरा तऽ ट्रैक्टर जोतै आ जोतै छै वएह लोग जकरा घरवाला नहि रहै छै या न तऽ न दर व्यवस्था नहि रहै छै, विदेश विदेश गेल रहै ला छै, चाय। मजबूरी करै छै। चाय पिए ओते जब दिमाग मौगिया मन तऽ चाये फेंक दी। बोलो से। कहाँ से तोरा द्वार पर हम चलि एलियै? चाय पी ले आ चलि जियै। चाय पी ले चलि जा। कुछो चीज हम अपना लिए छी, हम तोरा जाइ छै कोनो चीज कहै लए? अपना लिए छी। तब तऽ केकरा? संस्कार एकर बात बुझै छी। हम्म। एक तऽ तोहर माय कहलको से बात, तोहर लक्षणो क्रम देखै छौ से बात। एक तऽ बात बुझि ले, मौगियाहा के सब दिन तू मौगिये रहि जेबे। जे चीज से अंगने में कर, गाम घर के सिस्टम नहीं खराब। जा ना दुआर पर से हो, हम मौगिया हे रहबै। तोरा तऽ बेकार भए गेलै, हमरा बोले नहि, बोले बोले चाय पिए नहि। जही पता मे खाइ तही पता मे हगै जा। से जा। केना? मौगिया हे रहबै हम, जा। जो मौगियाहा के मौगिये रहबै। हम मौगिया हे रहबै हम। से बात। मन कहिया मूड खराब कए के रहै।